ये ये अपना टोल के बनुकबा नहीं है हाँ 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 जे कोन ने कोन छौरी के जरा बियाह कऽ के आयल है। कहिया? आइए अलै ये कहाँ दुना फराके पहनने है, साड़ी उड़ी न पहनने है। अहाँ हमरा लैली अहिला ने जे हमर कोई रेख देख करे, हमर सेवा बंदगी करे, समय से खाए पिए ला दे, ओही ला हम अइली ना अहाँके घर में। तऽ उएह ला लोक बियाह शादी करे है ने। ई कथे एकरा हाथ में कथे कोरी फूट गेलै, गोर में पानी न पी सकै छी कल पर से। ए, जेहने करनी आ ओहने भरनी, बियाह नहि करब बुढ़बा। है कथी के करनी भरनी है, कथी करे तब बुढ़बा के? अहाँ सब दुख दे चली तऽ बियाह नहि करब। तबे ओकरा सबसे हम डरबै। इनको लाज विचार है ओकरा। लाज विचार? एते रौदा छल से तुरंते सूखि गेलियै, झाड़ि देलियै, आरो की टपकतै कनिका आरो आरो या सूखि जेतै दीदी ने। छियै? हाँ। कथी करै छी? या ई दालि झाड़लियै, आरो झाड़के कह ना। कहे, कोनो बात नहि सुनलियै या? हम नहि सुनलियै कनिया। या ये अपना टोल के बनुकबा नहीं है। हाँ हाँ हाँ। जे कोन ने कोन छौरी के जरा बियाह कऽ के आयल है। कहिया? आइए अलै ये कहाँ दुना फराके पहनने है, साड़ी उड़ी न पहनने है। आ, तोरा के कहल कह? हमरा के कहत, सुनबे कर लिए या टोल में बजै छल। आई हे सुना तऽ एना कहूँ भरि घर धिया पुता है कह, आ एना कऽ कऽ जे बियाह कऽ कऽ ललकै या बूढ़ में, ई तऽ गाँव के रीत बिगाड़ै छै ने। किया न गेलै बूढ़ में जवानी फेंक चले, ओकरा कोनो के कमी छलै घर में ना? ओकरा तऽ भरल घर कहै छै तऽ धन बीत पुतोह बेटा सब अपन, बियाह करके ओकरा कोन जरूरी है? किया न गेलियै बूढ़वा के? आँय तो वही कहो, तोरो घर में बुढ़बा हो, हमरो घर में है, ई सब रीत नहीं बिगाड़े छै। तो नहीं बिगाड़तै। आँय ओकरा तऽ नहीं नीमन भेलै ना। समाज की कहतै से बूढ़ में बियाह कऽ कऽ ललकै तऽ बड़ चिकन ओकरा समाज कहतै। उहे हम अलियै अहाँके कह, चलू ने जाइ छी देख। जायब हो? चल न। अच्छा तऽ ला ई चल। हम ई एनाहिते छोड़ि दियै? छोड़ि दियौ ने, ओनी से आयब ने हाँ। तऽ पीट ले। चल। अच्छा तऽ चल। रमोल बाली, जहिया से अहाँ से बियाह केलिया तहिया से हमर सब दुख दूर भऽ गेल। एते सेवा अहाँ करै छी ने, सब कुछ हम भूलि गेल छी। अहाँ हमरा लैली अहिला ने जे हमर कोई रेख देख करे, हमर सेवा बंदगी करे, समय से खाए पिए ला दे, ओही ला हम अइली ना अहाँके घर में। तऽ उएह ला लोक बियाह शादी करे है ने। की कहू, हर आदमी के एगो साथी के जरूरत छै। जब तक जिंदगी छै ना तब तक अगर ओकरा साथी नहीं छै तऽ ओकर जिंदगी बेकार छै। तऽ हम तऽ अपन फर्ज पूरा कऽ रहल छी ने नीकसँ। हाँ, अहाँ हमरा से बहुत प्यार करै छी आ हमहूँ अहाँ से बहुत प्यार करै छी। आ सुनू ना, हाँ। अहाँ टाइम से खाना खायल करब। हम नहीं रहब घर में तो हमर टेंशन नहीं लेब, अहाँ खा लेब। ठीक। ये हाँ। हल्ला होई है। देखी ना कथी करै छी रे बा, निकल से घर में से। वएह छौड़ा हल्ला करे है, देखै छियै ओकरे आवाज है। निकल तू कनिका बाहर, नहीं फाड़ देलू तब तू कहिए हमरा बाप छै कि बाप के केना घर छै। बुढ़बा बियाह कऽ के चलि एलियै देखियौ तऽ। तऽ एकरा सुन के दुख देलकियै ने, ओहन बाप के तऽ चूल्ही में आँच लगत, ढौ ससा देलन, निकाल ओकरा, मार ढौ पर आ निकाल। गे दैया, ओकरा तऽ जुआन है, बेटा पुतोह पोता पोती सब है, एक रति बुढ़बा के लाज बीज नहीं है, बेटा पुतोह पोता पोती है हैं, आ से केना बियाह कऽ के चलि एलै या? हमरा तऽ डर लगैया। अहाँ डरू नहीं, आउ तऽ देखै छियै। बाप निकल के इनके बाहर न बीच में से कही न काकी, बूढ़ पुरान के चल है। देखै छियै काकी, हमर जे बस चलती ना तो ओइ मौगी के घर से निकाल देती, लेकिन एक इहे बस नहीं चलते हमर। गे मौगी है ना बापो के निकाल। हमरा सबके घर में रहती तऽ हम कहिया रहती भगा दे। ये देख चुगला आलू या। हैं? कथी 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 के ज्ञान ओतऽ बरसाबै ले आयल छी तू सबसे कहता? कथी के ज्ञान? बूढ़ में बियाह केला ओ छौरी लऽ कऽ हम सब रहती तऽ ढौ पर मार के बिलगा देती। गे नहीं, नहीं, गे नहीं, दीदी। तोरा एको रत्ती विचार नहीं है छौ? कथी जहिया करी? हमरा दुख दै छल गो तहिया आबै छला तू, अखन जे है से आब आयल छै घर में, हमरा घर में अथी करे ले, ये दैया। फुसकी करे ले। हमरा बुढ़वा के धम बुढ़वा के कहि दुख दै नहि छियौ। हाँ चुपचाप एकरा घर से निकाला। आई पोता पोता दुनू पोता आते तो कथी कहते हैं? पोता कोई कुछ कहो, तू सब घर से भाग जो, पूरा अखन हमर नाम पर हेरो जमीन। गदया फूटी कौड़ी नहीं हुआ देबौ। हाँ, हम केना हे। भाग जाओ, हम नहीं भागे वाला छी। जमीन एकरा नाम पर है। हाँ सारे एकरा मार दै छी ना, तब तऽ हमर नाम पर हो जेतै। एकरा मार मारि दे। देबै अहाँ अपने मने नहीं। कथू बजै छी तखन से हम संपत्ति अहाँ के प्यारा है आ बाप नहीं। देख लियौ चाची, अहाँ सब पकड़ू बात के, संपत्ति ला कहै छी बाप के मारि देबै। संपत्ति ला नहीं, बाप एहन देखू तो एते उमेर में आ एहन कर्म करतै बियाह मेहनत के करब रौ, सुख से नहीं केलिए दुख से केलिए। जहिया से बियाह केलिए ना तहिया से हमरा जिंदगी में सुखी आयल ग। हे सब दिन हमरा गोर जाटे हारो। ई कथी काट रहलो भुइक देत है? रौ खाय ला तो देबे नहीं करे छला आ कहै छै काट। देखलिए, अब इहे सुने के रह गेल आब। के तू देखी ना हम की कर छी, तू गेला के घर में से? रे रे हाथ छोड़ के बात कर। हाथ छोड़ के ये मार दे, मार दल के मरवा के हाय मार दे। आया मारे छी कला बना आया कैला मारे छी भाभी? कोइला मारे छी कान उठा। एकरा कला उठाबै छी पहिले। है उठा दे ना। एकर कथी सुनले जानी छी पहिले? कथी कथी जानै कहलियै छियै? कथी? देखू तो ई उम्र है बियाह करे के कर। अहाँ सबके उ उमेर है दशा करे के बुढ़बा के। हम तो सब कहानी देखै छी अहाँ के, हम पड़ोसी छी तऽ नहीं जानबै। कनिया तू तो देखै छला ने कते दिक्कत दै ओहि छला। बुढ़बा के जे कतौ से जरल मरल आबि रहलिया तऽ पानी एक लोटा मांगी छल तऽ अहाँके बहू केहन टेटाइल बोली बोली छलियै। आ एते दिन से बना बना के क्या खिबे छली? अहाँ आबै छली बना के छलियै तऽ खिबै ओहने बोली बोली है। आ हे बुढ़बा के दुख दै छलैया तऽ दुख नहि दै छलियै। तब बियाह कऽ लेलकै। आगे काकी एगो मतलब एते ई कथी एकरा हाथ में कथी कोरी फूटि गेलै, गोर में पानी न पी सकै छी कल पर से। ए, जेहने करनी आ ओहने भरनी, बियाह नहि करब बुढ़बा। है कथी के करनी भरनी है? कथी करे तब बुढ़बा के? अहाँ सब दुख दै छली तऽ बियाह नहि करब। इतना दवाई दै ई छियै। सब देबे नहीं करै छलै, बीमार पड़ै छलै तऽ सुख से बुढ़बा बियाह केलकै या मुसीबत देलियै तब ने उ बियाह तऽ करके ओते रे। ओते संपत्ति है ओकरा भन्ने कऽ लेलकै। भन्ने कऽ ऐस मत से रहतै। आब ओकरा रह दियौ, नीक से रहू, मेल मिलाप से रहू। आब कहिए लेलकै तऽ प्रेम से रहू। आब ओकरे हाँ। बान्ही तऽ कह लेलकै तऽ कभी भीड़ रहे लागी। सबटा जमीन हम कऽ दै छी हाँ, रमोल बाली सब के ओकरा नाम नाम पर कऽ से। दियौ। कऽ दऽ। ये अपने राम लऽ के भीन कऽ दियौ। अपने अहाँ जे है से देखबै। अहाँ मुँह देख के पंचायती करेलियै? मुँह देख के पंचायती नहीं कराइलियै। भीन होबी तऽ सारा संपत्ति ओकरा हाथ में, ओकरा नाम पर कऽ देब। सबटा जमीन हम कऽ दै छियै रमोल बाली के नाम से, तब अपने पता चलतै ने। देखलियै? ये सही में कहै छै, ठीके कहै हेबऽ दीदी, मान जाओ कि अब एते दूगो बच्चा हब कतऽ जायत? मान लू संपत्ति जे ओकरा नाम कऽ देतै, दूगो धिया पुता के कतऽ रखबै? हाँ गे माफ कर दा। ठीक है बेटा, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू सब, अगर अहाँ घर में बुढ़वा बुढ़िया सब छै तऽ ओकरा दिक्कत नहीं दियौ, नहीं तऽ हमरे जकाँ ओहे ने कदम उठा सके है।